देखिए मम्मी पूजा कर रही है। हाँ दोस्तों, अब जो है हम नहा धो के आ गए हैं और हमरा तो लगे कि अहाँ सब पूजा कऽ लेने हैब, कियाकि हमरा लेट भऽ गेल। घर आङ्गन नीपैमे सब नीप उप कऽ नहेलहुँ सोनेलहुँ हन, ओहिके बाद जे छै पूजा बाबा विश्वकर्माके कऽ रहलहुँ हन। शुभ मंगल कार्य, जय बाबा विश्वकर्मा। जय बाबा विश्वकर्मा, जय बाबा विश्वकर्मा, जय बाबा विश्वकर्मा। और आप लोग तो जानते हैं कि जब कोई भी हम शुरुआत करते हैं तो मेरा गाना आप लोग को अच्छा लगता है और बाबा विश्वकर्मा पे जो है छोटा सा एक गाना गा देते हैं कि हमारे बाबा विश्वकर्मा बहुत महान हैं और इनकर पूजा जे छै, यानी हमर मैथिली भी भाषा छै, इनकर पूजा जे छै आइ जिनका पास बाबा विश्वकर्माके कृपा छै तो उनका 10 गो कार छै और हमरा पास साइकिल छै, ई देखिए। तो भले गाड़ी बड़ा हो या छोटा हो, बाबा विश्वकर्मा के कृपा से हर गाड़ी से हम इंसान ही सवारी करै छी। और इस साइकिल के महत्व छै कि हमर पति एक गरीब मजदूर, हमर बेटा बेटी, यानी कि एही साइकिल से बाबा विश्वकर्मा के कृपा से दूर हमर पति जाइ छथिन और मजदूरी खटि कऽ सही सलामत आबै छथिन। तऽ हुनकर पूजा जे छै जते वर्णन करू बाबा विश्वकर्माके बहुत कम छै। उनके कृपासँ जे छै देश विदेशमे अते ट्रेन प्लेन अनेको रङ्गके सामान जे छै लोहा लक्कड़के बनै छै, तऽ सब बाबाके कृपा छै। और बाबाके कृपासँ हम मशीनके टेलर मास्टर भी छी। अहाँ सब हमर भले ब्लॉगमे नहि देखैत हैब, लेकिन मशीनके जे छै हमरा हुनर यऽ, कपड़ा सिलाइ भी करै छी। तऽ बाबा विश्वकर्माके कृपा छै जे हमरा ज्ञान देने यऽ। तऽ बाबा विश्वकर्माके हम बारम्बार प्रणाम करै छियनि कि एहि तरह हमर गरीबके भक्तके पुकार सुनैत रहथिन और सही सलामत मशीन खूब चलैत रहै, साइकिल सब भी हमर सिमरनके खूब चलै और हुनकर गुण गाबैत रही। तऽ चली अहाँ सबके लिए जे छै एकटा छोटा सा बाबा विश्वकर्माके गीत गावल जाय और साथ में सिमरन भी हमर साथ देथिन। है ना सिमरन, भाग गेलियै कि एक बेर गरीब के कुटिया में पधारू यो विश्वकर्मा बाबा, एक बेर गरीब के कुटिया में पधारू यो विश्वकर्मा बाबा, अहाँ के महिमा महान यो विश्वकर्मा बाबा, अहाँ के महिमा महान यो विश्वकर्मा बाबा, कथिए आसन अहाँ के कथी के सिंहासन यो विश्वकर्मा बाबा, कथी पड़ल अहाँ के नाम यो विश्वकर्मा बाबा, कथी पड़ल अहाँ के नाम यो विश्वकर्मा बाबा, कमल ही आसन अहाँ के कमल सिंहासन यो विश्वकर्मा बाबा, कमल ही आसन अहाँ के कमल सिंहासन यो विश्वकर्मा बाबा, हथौड़ी वाला नाम पड़ल यो विश्वकर्मा बाबा, हथौड़ी वाला नाम पड़ल यो विश्वकर्मा बाबा। अहाँके महिमा महान यो विश्वकर्मा बाबा। जय बाबा विश्वकर्मा, जय बाबा विश्वकर्मा, हे बाबा विश्वकर्मा। तऽ हमर तऽ विश्वकर्मा बाबाके पूजा भऽ गेल। और अहाँ सबके भी कहब कि धूमधामसँ पूजा करू और बाबा विश्वकर्माके खूब मन से सच्चे दिल से पुकारू। जरूर हुनकर हुनकर महिमा अपरम्पार छै, उनके कृपा से तऽ दूर से सवारी कऽ कऽ आबि जाइ छी या जाइ छी। तऽ हमर गाना अगर नीक लागत तऽ हमर बीना श्री ब्लॉगके सब्सक्राइब करब। दूसरा चैनल सिमरन ऑफिशियलके इनकर हमर फोटो लागल छै, हमर लड़कीके नाम से छै सिमरन ऑफिशियल, ओकरो सब्सक्राइब करब। ओहो पर नीक नीक गीत सुनैके मिलत मिथिलाञ्चलके। और जाहि तरह प्यार दुलार अहाँ सब दैत रहल छी ओहि तरह दैत रहू और एहि तरहके नीक नीक गीतके साथ नीक नीक ब्लॉगके साथ आबै छी, आबैत रहब। तब तक के लिए जय बाबा विश्वकर्मा। विश्वकर्मा।